एके गोला खातिर सोचै छै लोग जे दुनियामे ये छै सबका खातिर जे सोचे ते एते झगड़ा लड़ाई हेतै दुनियामे। असगरे रामलाल सोचे छै लोग खातिर। नहर में के देलिए ये गोबर करसी पानि जे खुलते सबके खेत में खाद पड़ते। एहन ईमानदार दुनिया में कोई हेतै? तब कहैत रहे जे भगवान हो भगवान हमरा जे छै से बढ़िआँ सम्पत्ति दे। तऽ भगवान कंजूसाइ कए कऽ दैत रहै छै। एहन हक हितमे सोचैवला लोक दुनिआँमे कोइ हेतै? बात करैत रहै छै। जा भगवान सबके जे छै ने। हौ हौ, ई कथी करै छ? कथी करै छै? गे माँ गे, गे गोबर फेंक देलकै नहर में। हाँ तऽ कतऽ तोरा मुँह में फेंक दियौ? बकलेल है। बकलेल हा छी तू की पढ़ै लए जेबही से नहि जा, धिया पुता छै नहि आबै छी बेसी बुझै लए। हौ तोहर घरवाली कतऽ रहलौ कने फेंकेला? तऽ कहने रहे घरवाली फेंकेला अपना खेत में कऽ, अपने टा खेबै तही में पेट भरि जेतै, दुनिया में सब गोरा खेतै तब ने पेट भरतै। तोरा ना घरे जेबै तऽ घुट्टी के चमड़ा पीठी रे लटका देतो, लूज कऽ देतो यार। ए, कतऽ कते पढ़ै छी? स्कूल में पढ़ै छी कैंपस में? कैंपस। हाँ, तऽ जो ने अपन काम कर के ना। हौ दिमाग ना हो, ई गोबर के एहिमे केला फेंकै छौ? खेत में फेंक। गोबर के एहिमे कहे लिए फेंकै छियै? हाँ। पानि जे खुलतै तऽ ई पानि सबका खेत में जाइ छै ना। हाँ। तऽ सबके धिया पुता बाल बच्चा सुखमय हो, सबके गहूम धान बढ़िया से उपजो, हाँ। सब आदमी बढ़िया से हंसी खुशी से रहो, से काम करै छै। आ हमर कनिया तऽ आब स्वार्थी छै, कहै छै अपने टा खेत में के दियौ। ओहिमे के देलियै जे सगठे मिश्री दहाइत जेतै, मिश्री चीनी सबके खेत में, सबके फसल सबके बालि झालि एते तऽ मोट के कीट हेतै। जो जो काम करके जो। बुझाया तोर दिमाग के नट भेल ढीला भ गेल हो। गे झड़ी क्या क्लास में पढ़ै छी? 12 में। तू पढ़ै छी 12 में? हाँ। आ हम 17 में पढ़ के छोड़ देने छी। तऽ क्या क्लास तोरा से बेसी पढ़ने छै? हट, बकलेल कहीं के। 17 में पढ़ै छियै। चारि में 4 बेर फेले भेल, एकर माय कहै छै लगा 17 में पढ़ल। जो काम कर का अपन जो। काम नहीं करे आबे जाइ तो। छियो, पढ़े जाइ छी पढ़े। जो ने पढ़ आब धिया पुता महग बकचटिया कुछो कहता तऽ मुँहे लगल उठता। सुना ना, ई तोर टायर पर कनी हमरा ओतऽ तक ला छोड़ दो ना, हमरा कैंपस तक रह दिन। आ जो हमर माथा खराब नहीं कर गए, टायर में छोड़ दे छे। और ना जो ना बस गाड़ी चढ़े जे चढ़ लिया चल जिया जो ना। ए पर बैठियो। ना। कनी बैठी छियो। बक। ओ देख जो, ओ देख जो। धिया पुता आवा, धिया पुता पढ़ाई ले। ए, ए छड़ी, ए। ए, उल्टा देखी। तब कहे जे विद्यार्थी आदमी लफुआ जाए। अरे तोरी। हो पकड़ा ना हो। जता गेलियो। मोर जब ही दादा ए शहीद अपन कोई झंडा गाड़तो सो बुझली। हड़े जो। हो पकड़ा ना, पकड़ा ना। जो जो स्कूल जो। हमरा ला चला ना हो बैठा के। हम गाम जेबे कि तोरे ला जबो बैठा के। भैया तोहर साथी साथ चले तो कैंपस में पड़ी बोरिया। हां। जो जो जो। हम नहीं जेबे। ओए छोरा जो हमरा झगड़ा भेले हम नहीं जेबो हो। ए महक बक ले ली छोड़ा देखी दे तोरे कैंपस में पड़े जो। हां। ले जो छड़ी का। हम नहीं जेबो ओकरा जेबे झगड़ा भेले हमरा। ए मास्टर के कह देबो ना तोरा बापे से भेंट करा देबो छोड़ी। आ तोरा घर वाली के कह देबो ना तो तोरा ससुरारे में जाके फेंकतो। तो का तो खा देते ले लिए फेंके ले ली दी ना ना किया करे छे। तोरा के मास्टर के की नाम छो? महादेव। महादेव नाम छे ना? कह देबे देखरा स्कूल से रिस्टिंगिंग क्या देते रिस्टिंगिंग। जो जो लेफ्ट जो रिस्टिंगिंग कर दे। अरे छोड़ा अरे फटले पेंट पिले जी रे। हां उतर रहे के चला ना ओरा कैंपस ले छोड़ दिया। या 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 रुको। कौन कहां ढलेल बकलेल विद्यार्थी जी गे? ढलेल बकलेल के छो तोरा घर वाले के कोई दिया। अने ए शब्द की सुने ने सुन। हम पढ़े नहीं जेबो लेकिन तोरा घर वाले के हम चुगली लारबा ना तो तोर मुंह ना चुगला जी का कह देतो। एनिया ना, एनिया ना। हाँ। तू तो बुझे छी जे तोहर भौजी जी बदमाश छे। हाँ। हम ई टा एहन दुनिया में छी जे नीक काम कर छी, देखै छी सबका खाद डिस्ट्रीब्यूट करे छी। तू चल जो दाइ ले। बकलेल वाला काम कैलक डिस्ट्रीब्यूट करे छी। अखने जे तोरा कन्या के कह देबा ना तो तोरा ना मुंह कान सब फोड़ देतो। पढ़ के यानी स्कूल से तोरा चॉकलेट किन देबो एते। जो जो जो। तो ये तक ला छोड़ दे ना मोरी तक लगिन। कोन मोड़ी ल? ओए हमरा ऑफिस अथी कैंपस के मोड़ी जो। ओ छोड़ा गेलो अखनी जो ने भरखरी हमरा देखै छी बरद भागि जेता। चला न हो बैठा के कनी दूर ल चला न। ओए पर बैठे वाला नहीं छै, देखै छी ने केहन सुंदर छी, गोबर लगल छै, ए पे बैठबी ना तो गंदा भए जेतौ डरे। जा जा, कते बुधियार छ तू, जा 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 ना जा। बड़ा बकलेल छौ तू हो, पूरा गोबर उठा के में धो के फेंकावे न तब ना खेत में। हाँ फेंक लेबे, तू जो ना जो। तोरा से मुँहे लगाना बेकार हो। पढ़े में भूसकोल बकटेटिया करे में तेजगर विद्यार्थी के थाहन बेटी। एकटा छोड़ा जे एकरे कैंपस के छलै, फटले हे पेंट पिन के कैंपस जाइ छलै, जेना जे छै से ओकरा बाबू के कर्जे बर्जेन छै। ई छोड़ी है मंगला के बेटी तऽ बाप रे एक क्लास पढ़ि लेने छै, कते ने कते भाषण झाड़ैत रहै छै। लुरि भाष तऽ छौ छोड़ी कोनो कहे ने बात करैत रहै छै। अरे अपना खातिर तऽ दुनियामे सब जियै छै, लोग खातिर जियै तब ने मरद बुझबै। बात करै छै सबटा अकलेल बकलेल से कह दो हम पढ़ै। हाँ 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 ये मारबो नहीं के चमेटा मने ठीक क्या देबो। हाँ बैठ ना रह देखी गोबर ढेरी कर देने छै दुआरि पर का फेंके के समांग ने जो ने माने लोगे खेत में वही ना रहा खड़ा रहा। जा हाँ तेरी दहिना में ई बोहे छै कि बोमा में ई बोहे छै, बार कनिया जोड़ने रहे हम तऽ बिसरिए गेली। ई दहिना में तू कोन में बोहे छी रे भाई? हाँ बोमा बोमा एकर एक्टिंगे से हम बुझि जाइ छी ई बोमा में बोहे छी। और दहिना या बोमा एहिमे कोन भेलै? दहिना हाथी एहि लऽ कऽ भात खा। ए या ना फेर खैरो कुटी खेबही ओहिमे नहि बोहै छी है तेरी के। या ई छोड़ी देख कऽ हमरा खाली तामसे टा उठै छलै। चॉकलेट नहि कीन दैतियै तऽ कहिए दैतियै कनियाँके। हाँ आइ तोरा बेसी के खैर खिएबो, एकरा कम के खिएबी, बड हीरो बनी के। या हाँ अरे ए हाँ जो। अरे बाप रे बाप, मेरे बहादुर सब बड़ बुझे छै गो। हाँ तोरा अरे हाँ रे हाँ हाँ रुक जो कनिया कल्ला बेटा। हाँ रे हो रे।